यौ चलू आइ देखाबै छी हम अपना गाँवके भोज आओर देखाबै छी कि भोज अपने हाथसँ बनायल गेलैए कोनो एहिमे मिस्त्री कलाकारके नहि बजायल गेलैए जतेक ग्रामीण छथि सभगोटा मिलि कऽ अपनेसँ बनेलथि हे आओर ओतबे नहि एगो नया चीज लऽ कऽ सेहो फेरसँ एलथि हे ई पुराना चीज छै एकरा फेरसँ ऊपर बढ़ायल गेल हे बीड़ावला सिस्टम फेरसँ चालू कऽ देल गेल हे आओर देख सकै छी जेकि पूरा अङ्गनामे बीड़ा बिछा देल गेल छै। लगभग 150 ब्राह्मण भोजन होबऽके पूरा अथी छै, व्यवस्था छै। तऽ देख सकै छी पूरा अङ्गनामे बीड़ाके बिछा कऽ आओर सब गोटाके इन्तजारमे एखन वेट कऽ रहल छी हमसब। तऽ देख सकै छी जेकि एखन धीरे धीरे आदमी सब अङ्गनामे पहुँच रहल छथि आओर बहुत खुशीके बात जे फेरसँ ई चीज सब चालू भेल, बीड़ावला सिस्टम आ ई दौरीवला सिस्टम खतम भेल। भाय दौरीवला सिस्टम एहि लए खतम भेल आओर एहि लए नीक लागल कि दौरीपर के खेलक नहि खेलक के कहाँ ऐँठ भऽ जाइ छलैए, फेरसँ दोबारा आदमी वएहपर बैसै छलै। लेकिन ई जे बीड़ावला जे सिस्टम छै जे बीड़ा खाउ उठू आओर बीड़ा उठाकऽ फेक दियौ। दोसर नम्बर बात ई छै जे कि देख सकै छी हमर स्टोर कीपर जे सब सामान निकालि रहल छलथि हे आओर सब गोटा पहुँच चुकल छथि आओर सब गोटा बैसऽके व्यवस्थामे अपन लागल छथि। हमर परम मित्र दुर्गानन्द जी छलथि हे। गाँव घरमे जे लोक कहै छै दालि भातके भोज छै, तऽ वएह दालि भातके भोज छै आओर ई बरखीके भोज छै। कोनो श्राद्ध उराधके भोज नहि छै, ई बरखीके भोज छै। आओर ई बता दी कि दोसरसँ तेसर बरखीके भोज छै आओर सब ग्रामीण सब गोटा सब बैठ रहल छथि, पत्ता उत्ता सब उठि गेल छै। आओर एहिके बाद देख सकै छी सब बाल्टीनमे सब्जी उब्जी निकालि लेने छथि, हमर स्टोर कीपर सब तैयार कऽ लेने छथि, अपन पूरा काज तैयार कऽ कऽ रखने छथि। आओर चावल उठि चुकल छै आओर सब गोटा अपन अपन जे सब गोटाके जे काज छनि सब अपन अपन उठा लेने छथि। हमरो काज अइ जेकि हम आलूके सब्जी बाल्टीन उठाबऽके हमर काज अइ, तऽ हमहूँ अपन बुझू एक तरहसँ हाथमे लऽ कऽ उठा लेने छलहुँ। तऽ अहाँ सबके लेल वीडियो बनेलहुँ हेँ कि अहाँ सबके देखाबी आओर ई वला समय फेरसँ चालू करी। ग्रामीण सब जते भी देख रहल छी ई बीड़ावला चालू करू फेरसँ आओर अपनेसँ बनाबऽवला सेहो चालू करू, बड़ा नीक लागत आओर बड़ा सुन्दर लागत। आओर अपना हाथके खायके अलग स्वाद छै। मिस्त्री जे बनबै छै ओहिमे तेल मसाला जादा धऽ दै छै, केओ आदमी बीमार भऽ जाइ छै तऽ केओ कि हर प्रकारके प्रॉब्लम भऽ जाइ छै आदमीके साथ। लेकिन ई अपना हाथसँ बनबऽमे किएकि सबकिछु लिमिटसँ बनायल जाइ छै। आओर पहिले जे ई भोज होइ छलै तऽ सब आदमीके काज बँटा जाइ छलै कि फल्लाँ आदमी ई काज करता, चिल्लाँ आदमी ई काज करता, सब गोटाके काज बँटा जाइ छलै। फेर सुबहमे जखन जिनका ओतऽ ई काज रहै छलै तऽ सब ग्रामीण ओतऽ पहुँचलै तऽ सब गोटा अपन अपन काजभार सम्हारनाइ चालू कऽ देलथि। तखन दही चलू हमसब लास्ट क्षणमे आबि गेलहुँ हेँ एखन। आब एतऽ हमसब वीडियो एंड करी आओर बताबी कि एतऽ दही वितरण भऽ रहल छै। एहिके बाद सब गोटा उठता। तऽ यदि अहाँ सब एखन नया देख रहल छियै फेसबुक पर तऽ पेजके फॉलो कऽ लिअ आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ लिअ आओर बेल आइकन बटन दबा लिअ, किएकि हर वीडियोके नोटिफिकेशन अहाँके पास पहुँचत आओर एहन एहन वीडियो अहाँ सबके देखाबैत रहब। आओर चलू एतऽ हम अपन वीडियो खतम करै छी। नमस्कार, प्रणाम।